करू हम की करू आइ रक्षाबंधन के दिन छै लोक हंसी खुशी से बैठतै आ की एना रहतै अपन मन उदास कऽ के बैसल है देखी तऽ हंसी खुशी लोक उ रहै छै क्या रक्षाबंधन के दिन छै जेकि एक बहन अपन भाई के राखी बांधे छै आँय उ रहते हंसी खुशी लेकिन हम केकरा राखी बांधू केकरा राखी बांधू हम हमरा तऽ कोई भाई नहीं नहीं है ना केकरा राखी बांधू हम हमरा तऽ भाई ला शौक लागल यऽ काश हमरो कोनो भाई रहित जकरा कलाई पर ने हमहूँ राखी बहनती हमहूँ राखी बहनती आ हमरो भाई हमरा गिफ्ट दीत गीता तऽ की करबिही एने सुन ना तऽ कथी तोरा कहै छियै किस्मत में नहीं लिखल छलै भाई तऽ कहाँ से आनबै माय सबको के देखे छी सब सहेली सबके राखी बन्हे तो हमरा बड़ करेज फटैत रहे यार आब कि कथी हमरो करबै? भाई रहित बौआ हाँ बाबू तोरा ला एगो लड़की देखे ला जा हाँ हाँ से तो पता है, है बाबू हम तो देख लेबे करबो बुझली अरे बाबू सबटा बात विचार तो तोरा करे के है ना तू अपन देखिया की केना है हाँ? हम अरे तो- हमरा रह गेलै हम खाली पसंद करब हाँ इएह ने छै पसंदे न होय सब चीज तू देख ले तू अपनो गौर से चला फिरा के आ सब चीज पूछ लिए हम तो पूछबे करबे हाँ बाबू सबटा पूछबै लेकिन बाबू हाँ लड़की सुंदर है कि नहीं से हम पूछे ला देखे में तो सुंदर छी देखने छह देखने छिए अच्छा तोरा तो देखबी तऽ पसंद भऽ जेबे करतौ आ तऽ खाली बोली में खाली देखबो की होइ छौ तोरा नहीं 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 सबटा बजा भुका के देखबै हाँ बजा भुका के देखबै अरे कते लड़की पढ़ल है नहीं है कौन की केना है हाँ हाँ कोन काम करै छै कोन काम नहीं करै छै रखबिही तू हाँ जीवन के सवाल छौ से तऽ तू सही ने बात। बतिया लेबही बढ़िया जेते ई तऽ बात सही कहै छै ओ हम बाद में अपने मने कऽ दितियौ तऽ बाद में कहतियै बाबू हमरा फंसा देलक नहीं नहीं बाबू नहीं देख कोन गाँव जेबै ढोरापुर हाँ ढोराइए अच्छा बाबू चला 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 हाँ कतऽ तक पहुँचलखिन हँ अच्छा आबि गेलखिन हँ ठीक है ठीक से अयथिन हाँ ठीक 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 राखू ई केकरा से बतिया छी की भेलौ माय दाइ किया कानै है की भेलौ फूफी दाइ पहिले तू बोल ना केकरा से बतिया छही गे हाँ दाइ के आइ देखे वाला आबै है बुझली देखे ला आबै? हाँ ओकरे फोन छलै है मने कुटुम आवे हाँ? कुटुम आबै छथिन दाइ के देखे ला आगे तऽ कुटुम आबै छै आइ पाबनि तिहार के रक्षाबंधन के दिन छलै हँ तऽ ताहि दुआरे ने बजलियै है रक्षाबंधन के दिन है ना तऽ तऽ तोरा आइए आना के जरूरी छलै कुटुम के आब ओ आबि गेलखिन तऽ हुनका वापस थोड़ी भेज देबै नहि मर्द पुरुष कोइ नहि आंगन घर में छै के टोलो टपरा के नहि कोइ छै तऽ हम केकरा बोला के आनबै अखनी अच्छा तू चिंता नहि कर की भेलो दाइ फोफी नहीं कुछो की भेलो हँ हमरा बजरा? भाई ला मन लागल है हमरा मन बुझाओ। करा राखी बान्हू एकरा भाय ला मन लगे है आ एतऽ साँझ आबै हो भेंट करे ला तोरा से आँय चिंता नहि कर भाइयो होबे करतै आ पहिले दुल्हा के देख लियै नीक जकाँ की ठीक छै हँस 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 माय आब चिंता नहि कर बुझली कोची मोबाइल यौ चुनापुर से लू आ, बैसू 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 माय यहाँ नहीं हाँ हाँ इएह छै गलत नहीं ने ला नो नहि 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 सहिए एलियै तऽ गलत किया गलत किया है यहाँ सब बैसू बैठू बाबूजी बैठू प्रणाम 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 नीके रहू नीके रहू हम लड़की के बड़की बहिन छियै ओ अहें भेलियै लड़की के हाँ। बहिन। अच्छा तब आबे में कोनो दिक्कत नहि ने भेल नहीं नहीं कोनो दिक्कत कनी नहीं रास्ता पैरा कनी खराब है हाँ वो तो हर गांव के है कन हाँ ओने तो बरसात के मौसम है ना तई लाइक के तो रास्ता पे अच्छा ठीक है अहाँ सब बैसू हम चाय पानी लेके आबै छी मर्द पुरुष नहीं या की नहि छथिन कोइ बाबू हाँ बौआ एहि गांव में मर्द पुरुष नहीं हो आँय? एकरा तऽ देख रहल छै एको गो जे कोइ एबे नहि करै छै कि की उएह ने से नहि अपने सब कर रहल है ई सब होइ छै ने एगो बच्चो सब आबि कऽ कनि एम्हर से ओम्हर करि दितै हेतै बाहर परदेश में ताहि दुआरे नहि आबै इएह बाते छै की करबहक देखहक समये आब की सएह भऽ करै, गेलै। कते काल बैसेता नहि बैसेता किया तऽ कोइ मर्द पुरुष नहि कन से कुछ करतै आगे तेँ कनि समय लागै गे दाइ की गे माय कथी करै छी चाय बनाबै छियै तऽ चाय फूफी दाइ बना ले तऽ तू पानि तानि लऽ कऽ जाहि ने जल्दी अच्छा ठीक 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 भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। ई सब की छै अथी? बाबू आगे बात बढ़ाबऽ ने, बढ़ाबऽ ने आगे। कनि आनि के देखा देती ने सवेरे सकाल के। अच्छा देखा दे। नमस्ते कुटुम। माय हाँ कहै छथिन बौआ के देखाबे ला, बुचिया के। गोर लगै छी। नीक रह बुच्ची के देखता। हाँ हाँ हाँ, समय कथी लए तऽ घीचै कनि छथिन? चाय पीबै तखन ने। नहि नहि नहि, चाय सब बादोमे होइत नहि तऽ रहतै। पानी भऽ गेलै, चाय पी लिअ, ओहिके बाद हम बुच्ची के देखा दै छी। हाँ से हेतै ने? ठीके कहै छथिन हमर माँ। साथे साथे लाउ ने, जो, जो। देखो लेबै, देखो लेबै आ साथे चाय पीओ पी लेबै। लिअ, तकर बाद नहि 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 नहि, साथे साथे लाउ लाउ देखा। चाय के जो तऽ चाय नहि नाही तऽ। अपने के भेलियै लड़की के? हाँ, अहाँ? लड़की के हम मम्मी छियै। हाँ। बाबू, हाँ, पूछक ने, पूछक ने। लड़की के मम्मी छियै? हाँ। कथी करै छलै, पढ़ै छलै? हाँ तऽ लड़की पढ़ै छलै। दाय कते तक पढ़ल? जेना सिखलियो हन ने लड़की तेनाहिते कते बतियाही। इंटर केने छै लड़की। मुड़ी इंटर? झुकैले रहिए, मुड़ी नहि ऊपर उठैए। देखियौ गे लड़की एलखिन हन। इएह छियै लड़की। भऽ गेलै भऽ गेलै। गेल। केहन लगलक लड़की? हमरा तऽ बहुत बढ़िआँ लागल। हमर बहिन बढ़िया है, बेहे पसन्द तऽ छै ने बढ़िया नहि हिनका? हाँ बुच्ची, नाम की भेल? फोफी कुमारी। घर कतऽ भेल? ढोरायपुर। पढ़ाई कते केने छी? इंटर। बाबूजी के नाम? बाबूजी के नाम बेचन। बेचन। आ तकर बाद सब काम कऽ लै छियै? हाँ, घर के काम काज अबै, सिलाइयो जानै छियै। सिलाइयो कऽ लै छियै? हम्म। आ जेना खाना ताना बनबैमे? सब कुछ आबै छै। हमर बुच्ची सब कुछ से ट्रेंड छै। से तऽ यऽ, मगर दौ फटाफट जवाब दै छै तऽ आबै से बढ़ि के की हेतै? तब की बौआ सुनलही? बाबू हाँ ई सब तऽ हम पुछबे केलक, हाँ लेकिन हमरो किछु पूछैके मन होइ छै, पूछि सकै छियै? तऽ पूछि नहि केना सकै छी। तऽ अकेलामे काक ने, कनि अकेलामे या पूछि लै छै। हाँ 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 हाँ। पहिले अकेलामे गप करतै मगर। के हमरा बुच्ची से? हाँ। तऽ चिंता कथी ला करै छथिन ठीक बाबूजी? छै। चल दाय, ओन्ने बैठ। जो दाइ, साइड में कनि बात कऽ ले हुनकर। इधर आ, इधर आ। हम रहबै ने? नहि नहि, अहाँ जाउ। किया? अहाँ जब जाउ। सास लगब तऽ नहि। अहाँ रहबै तऽ कनि की होतै? धाक नहि खुलतै ओते। अच्छा। बाजैमे कनि शरम आबि जेतै। से बात छै। हाँ। हाँ तऽ चलि आ ने, चलि अच्छा, आ हिना ठीक। बतिया दही ने कनि, की सब बतिया छै से छोड़ि दही ने। अच्छा ठीक है, एने आ। किछु तऽ बाजू। हाँ जा, अरे किछु तऽ बाजू, कोने किया छी, ठुनकै किया छी, की भेल? कुछो नहि। हम बुझै छियै, एहि बियाह से अहाँ खुश नहि छियै। नहि, एहन कोनो बात नहि। कोनो ई तऽ बात जरूर हैत, इसकुलके बॉयफ्रेंड सब हैत, कॉलेजमे का तऽ निश्चित हैत। नहि। तऽ कोइ नहि बॉयफ्रेंड यऽ? तब किया ठुनकै छियै? हम नहि पसन्द छी? नहि नहि, अहाँ बहुते पसन्द छी। तऽ पसन्द छियै तऽ तब कथीके लजाय वाला बात छै? लजाय वाला बात। कहलहुँ कि व्हाट्सअप चलेबो करै छियै, फेसबुक नहि बुझा गाय आर लए, गाय महींस लए घासो काटे जाइ छलियै? बादमे जाइ छलियै तऽ आरो खतामे गेलियै कहियो? भैया, ई की बाजि रहल छी? नहि कुछो। अरे नहि कुछो बाजै छी तऽ कथी लए ठुनकै छी? आँय? कियाकि हाँ बता। कियाकि आइ रक्षाबंधन छै। हाँ। और हम चाहै छी, हाँ, हम चाहै छी अहाँके राखी बान्हू। हाँ। हाँ। जे अहाँके आब हम भैया कहब। हमरा से राखी बन्हा लेली। एहने हम चाहै छलियै, इएह हम चाहै छलियै कि रक्षाबंधन के दिन में कोई तो हमर भैया बने जे हमरा से राखी बन्हाबे। अहाँ बन्हा लेली भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, गोर लगै छी। हाँ, जाइ छी। हर साल आयब हमरा से राखी बन्हाबे ला कि हर साल आयब? हाँ, हर साल आयब अहाँ। टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा कि फिर जुड़ ना पाया। बाप के अलुआ पसंद हेतै, बाप के अलुआ पसंद हेतै। की भेल रे? बात करे छ तू, तोरा हम कहै चलिया रक्षाबंधन के दिन में तू नहीं जा घर देखी, नहीं जा लड़की देखे ले, आ तैयो कहली चल बौआ चल। ऐ देखा की केलकै हमरा। की भेलौ से, की भेलौ? अरे सैया के जगह पर उ छोड़ी भैया हमरा बना के चल। अरे तुरी के एनाहिते हमहूँ अबाक भेल छलहुँ जखन तऽ ई बात सुनने छलियै, हमहूँ अबाक भऽ गेल छलहुँ। लेकिन की करबाक, की करबाक, अब तऽ राखी बना बने देलकै, अब तऽ भैया बनाइए लेलकै। ओ तऽ बनाइए लेलकै। ताहि दुआरे कहै छियै आब नहि ठहरा, अब चला। की भेल कुटुम? बोले रे छै, की बात छै कुटुम? सुन ना, सुन ना। की भेल कुटुम, नहीं पसंद आयल लड़की? हाँ, पसंद आयल? जा सुन गे ना, सुन एना ना। किया करे है? कुटुम, किया हमर लड़की नहीं बढ़िया छै से? हाँ? नहीं पसंद आयल लड़की? चला भैया। आले ले, पैसा तू रख ले। अच्छा, गोर लगै छी। बौआ, ई की करै छी बौआ? के रह बहिन। रे बौआ, ई की करै छी? ई की करै छी? बाप के हलुआ करै छी, बाप के हलुआ करै छी, बात करैया। बात करै छै, पैसा दऽ दै छै। तोरा हम कहने चलिया एहि रक्षाबंधन के दिन में हम नहीं जाब लड़की देखे ला, नहीं जाब, आ तैयो जबरदस्ती आनि लेलक आ राखी बान्हि देलकै ना। सैया के जगह पर साला के भैया बना लेलक, भैया बना लेलक। है सब्सक्राइबर बाबू, अहूँ सबके कहै छी, अगर लड़की देखे कतहु जाइके यऽ तऽ अनदिना जाउ, रक्षाबंधन के दिन नहीं जायब। रक्षाबंधन के दिन, रक्षाबंधन के दिन जायब तऽ एनाहिते हैत जेनाकि हमरा केलकै।